घर से बाहर निकल। एना किया करै छी? तऽ केना करियौ? तोरा धूप दीप देखैयौ, अगरबत्ती देखैयौ? कोनो बेटा अपना माय के साथ एहन करै छी? तऽ केकरा साथ करे? एते पढ़ेलियै हम लिखेलियै। बहू के साथ करियै? तोरा मन कि हम बहू के बड मारिया, तोरा हम धूप ना, अगरबत्ती हम एहन देखैयौ? नहि कहै छी। तऽ किया बहू के मारबै? तऽ वो फेर? तोहर घरे वाली छौ, हम माय छी। फेर एहन नहि करै। तोरा जब हम कहि देने रहियौ कि तोरा घर में नहीं घुसे के हो, घर से बाहर तू रह, एकटा चटाई बिछा ले आ पन्नी बिछा ले, यहाँ सु आ नहीं तो जो गया के गोरथारी में जाकर सुती है। हाँ? ई ओना नहि बुझाइ छै, लाइटक भूत कहू बात से बुझलक। एना मीठी मीठी नहि कहावत में छै जे आ रसायन हिम्मत बोलै कते छै। अपने से काढ़ि के गेल छलै खाय लए। हम तैयार होइ छलै, वर्दी पहिने छलियै। हाँ। अपने से छिपा लऽ के हाय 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 काढ़ि के। अरे बाप रे! काढ़ि के, जब तक हम जिंदा रहबो ने तब तक तोरा काढ़ि के नहीं खाय के हिम्मत हो। की बुझली? जे हमर सबके जूठ कुठ भेटतौ से उठा के खइहा, नीक चीज खाय के मन कोशिश नहीं करिहे। झूठ फूट की हाथ उठा कऽ देबो ओतनी तक हाथ लगबै के कोशिश अगर करही तऽ सीधे सीधे चढ़ा सीधे गई, चढ़ा। मरि किया नहीं जाइ छै? मरि जेता, जता बाप गेलो बूढ़ा भागलो, सार तकरे पीछे पीछे जैते ने। हाँ, तू केला काल भऽ के हमरा देह पर बैठ गेल आ घर में रहि गेल। जता बुढ़वा भागल ओकरा पीछे पीछे नगरी धेने चलि जैते। एकरा टेंशन से, एकरा टेंशन से हमरा अन्न पानि नहि धसि रहल यऽ। दिनो दिन हम सुखल जा रहल छी आ ई धोची गोबर गोबर खयबो करैया आ गाँव अरे ई तऽ उ गाँव छोड़, बला करैया। हमरा पता है प्रमोशन होय वाला छलै। हाँ, प्रमोशन होइतै, ऐसे हम एसपी बनती कि डीएसपी बनती। आ से हरा शंखनी जहिया से ई घर में है तैसे बुझे हमर प्रमोशन फेल भऽ गेलै। कागज वापस चलि गेल घुमि के। ई हमरा सबके जब तक जिंदा रहतै तब तक, जब तक जिंदा रहतै तब तक सुख के चैन ने जिए देतो ने जिंदगी जिए देतो, सुख से अन्न ने दाना पानी खाए देतो। बाप रे बाप, हम की की सपना देखने रही, की की सपना देखने रही। सही में ई गरह बना। तोरा तऽ बाद में देखबो, अखनी हमरा ड्यूटी पर जाके लेट भऽ रहल हौ। पहिले हमरा ड्यूटी पर से आबे दे, तकर बाद तोरा सामने ई बुरा हाल करब, ई बुरा हाल करब कि तोर नाना ने मरि जेतौ से कहीं केहन होतै, याद रखतौ। अहाँ जाउ, अपन काज करू, एकरा सम्हारै लए तब हम छी। ठीक है, हमरा लेट भऽ रहल है, नहि तऽ सर गुस्से थे हमरा कहि दियौ। सब बुझै छी जे हमर बेटा हमरा कब्जेमे नहि आँय? तब तू किया एते पर उतरल छी? अभी भी तू किया ख्वाब देखै छी जे घरके मालिकाइन हमही छियै? आँय? अहीं रहू ने मलकाइन, हमरा मलकाइन नहि बोलै। घर किया घुसली और खाय लए किया गेली? जल्दी जो, जल्दी जो। और सुन ले, अंगना आबै के फेर हिम्मत नहीं करी। आइ जे कोई मौगी मुनसाइलो हमरा उपरा के देला सीधे न सीधे हम करकरा के मारब, करकरा के मारब। निकल धोची घर से निकल। बाप रे बाप, दिन भरि छिछियाइत रहैया, बौआइत रहैया। जखन ई घरमे आबैया तऽ हमरा तऽ आओर दिमाग खराब हो। तऽ भाग भाग शुक्र की जे हमर से कहल कथामे जे धोचीके चिकनसँ मालिश करै छी, नहि तऽ सुखल देह पर हम कते ओकरा लत। जा, की भेलन? सुनत ना, कानै छथिन, की भेलन? किछु भेलन? हमरा नसीब पर खोलै छी कनिया। तऽ की भऽ गेलन नसीब पर? कहथुन ने, कहथुन तब ने बुझबै। नहि कानौत हेतै, कानै छथि, की भेलन? आके भैंसुर चलि गेलखिन। हाँ। कतऽ ने कतऽ देखिए ने, दुख सुख काट के पोसलियै ओकरा। हाँ। छौड़ा के पढ़ा लिखा देलियै। कहलकै बड़का बड़का के बेटा सबके देखै से मगै से पढ़ाइ करै, पढ़ा कहै जे कर। पढ़ेलियै लिखेलियै अपना पर दुख काट के। हाँ, सबटा नौकरी केलखिन, हमसब चाकरी भेलै देखलियै। बड नीक। हाँ। सब किछु बियाह दान कऽ देलियै। जहिया से मौगी घर में एलै कनिया, मौगी तऽ दशा करिते छल। आब ओकरा पाछू पाछू हमर बेटा हमरा मारैया। बेटो मारै छनि? देखियौ तऽ केना हुनका अपना नीक लागै छै मंगला बौआके मारैत। कते कठिनसँ पोसलखिन पाललखिन, लेकिन की करथिन से कहौत। हमरा सबके भेंट हेथिन ने तऽ कहबै जे किया केना करै चलियौ, छियै नहि से कहबै कहबै। ने तऽ आरो दशा करत। अच्छा ठीक छै, नहि कहबै। कहलखिन हँ कहै लए तऽ नहि कहबै। आ कहबै तऽ हिनका आओर मारतनि पिटतनि, बुझिते छथिन। लेकिन ई बुझाबथिन समझथिन, पड़ोसमे बेटा छियनि ने, ओ तऽ दोसर घरके नहि छै। मानै छी। से कहौथिन हँ। हमरा नहि बुझाइया ओ सुधारू वाला छै। आब ओ दोसरे रास्ता धऽ लेने छै। मौगी जे रास्ता देखल से धऽ लेने। सुधरतै केना नहि? देखियथिन अपने माथ बाप रे, परेशान अन्याय धूपो तेहन निकलि गेलै हन कि मारतै। की भेल चाची बड़ा बम के जा रहल छी की भेल देखियौ बौआ बमकैत नहि जाइ छियै सर समाजमे जे लोक कोनो अन्याय देखै छै कतौ रे धूप। तऽ लोकके बहुत कष्ट होइ छै हँ। बुझलियै आ धूप देखते छियै केहन छै गेल छलियै कनि टोला पर बुझलियै लेकिन रस्तेमे ओ भेट गेलखिन लाली चाची नहि छथिन हाँ हाँ से ओ मंगला जे छै से देखलियै बेटाके पढ़ेलकै लिखेलकै बेचारी पुलिस बनि गेलै छोरा पुलिस बनि गेल हाँ। आ पुलिस बनि गेला तकर बाद देखियौ जे बियाहो दान कऽ देलकै आब दुनू प्राणी मिल कऽ बुढ़ियाके मारै छै आइ लोक गाछ रोपै है कथी लए जे हमरा वृक्षमे बाप रे बताउ केहन छाया कष्ट हुए। कऽ कऽ के पढ़ेलकै हमरा मालूम है आ से पहिले कहू आ से एते मारि मारै छै बुढ़िया एते कानै छलै एते कानै छलै जे की कहू हमरा तऽ अथी अपन रिलेशन रहै तऽ अपना घरमे राखि लेतियै की कहै छी हमरा सबके माता पिता गंगा समान बुझै छै आ ई सब कोन युग चलि एलै आइ ओ करै छै एहि समाजमे रहि कऽ तऽ देखियौ आइ दोसर करतै तेसर करतै तऽ सबटा तऽ ई बिगाड़ै छै गाँव ओना तऽ घरके। समाज गंदा भऽ जेतै समाज गन्दा ओना भऽ मिले है जेतै। मंगल तऽ हम कहै छी कि एना एना किया करै छी समझेबै कहू ओकरा अहीं। बताउ बुझलियै और मम्मी कहै छलै ने ना हँ मम्मी कहै छलै आइयो भेलै झगड़ा लड़ाई की आइए कि बहुत दिनसँ करै छै बेचारी नहि ककरो कहै छलै कानैत जाइ छलै तऽ हमही टोकि देलियै हँ। बुझलियै हे बौआ हमरा काम छै घरे जाइ छी कनि ठीक है ठीक है बुझलियै कनि हमरो मिलतै तऽ ओकरा किछु नहि बुझाइए कहियो जीवनमे सोचने नहि रहियै कि एते दुःख काटके बेटाके पढ़बै छी लिखबै छी नौकरी भेल कहलियै आब दिन लौट गेलै हमर सुखे हेतै लेकिन नहि भेलै ए, की भेल ई घास भूस पर फँसि के किया करै छियै अहाँ किछु नहि की तैयो तऽ किछु हेतै ने बात हेतै ने किछो की कहियै घरके बात छै अरे घरो के बात हेतै तऽ ककरो कहबै तखने ने दुख लोक बुझतै जे एहि घरमे की भऽ रहलै हँ नहि भऽ रहलै हँ भाय हिनकर जे घर छोड़ के अचानके चलि गेलखिन कते लोक कहलक दोसर बियाह करऽ ला लेकिन एकटा बच्चा रहे तकरे मुँह देख के जी कते दुख सुख काट के तकरा बाद छौड़ाके पढ़ेलियै लिखेलियै जे जे कहलकै सब किछु केलियै बियाहो दान कऽ देलियै मौगी पुतैया तऽ दशा करिते चलैया भैया लेकिन हम ओकरा पाछू पाछू हमर बेटो हमरा तेरो नतीजा करैया इन्हीं कतू आब कोन दुआरी जइयै कतऽ जइयै हम मने बेटो मायमे प्रेम नहि छै प्रेम के बात तऽ छोड़े देतू एतऽ तऽ एते गुहांगी जर भऽ गेलै कि हमरा पर हाथ छोड़ै छै उठा उठा बजारैया मन होइया कतौ डूब धस जैती आब जियऽ के एहन मन बात जे नहि बेटा करैया। हाथ छोड़तै बे माय पर अरे बुझलियै जे सबके घरमे ई बात होइ छै कनिए होइ छै मने तना तनी भेल लेकिन माय पर केना बेटा हाथ छोड़तै ई कहू तऽ आँय? जा देतू जात केकरो कहियाती नहि सब लेकिन एना ई घास फूस पर बैसल रहै छै ताहिसँ कतऽ समस्याके जाउ? समाधान नहि हेतै जकरा सहारे जीवन सब किछु त्याग देलियै जे बेटा के सहारे पूरा जीवन के सपना देखने रहियै से आब हमरा लेल नहि नहि सुनो सुनो हम जे हिनका पूछै छियनि तऽ समाजमे कहथुन ने दू चारि आदमीके तऽ ताहिके बाद जे छै ओकरो बुझायल जेतै ने ना। लाखे किछो हेतै हम नहि ककरो कहबै भैया रह देतुन हमरा इएह लिखल छी इएह भोगबै एते दुख झेललियै एते नहि इहो झेल लेबै बहुत हेतै तऽ की की भऽ जेतै मरि जेबै आरो नहि तऽ ई बैसला उठलासँ थोड़े हेतै आखिर ककरो कहथिन तखने लोक बुझतै फेर ओकरा बुझेतै ने ई बात हँ जात हमरा अकेले छोड़ देत हमरा टेंशन होइए आब ई जे करती से करती लेकिन ई बात कहथुन समाजमे एना नहि होइ छै